हम जे बजै छियै ओ हमर मातृभाषा मैथिली छै। हमर मातृभाषा मैथिली आ एकर सभटा बोलीसभ मिथिलाक सभ्यता, संस्कृति, भाषा, साहित्य, गीत सङ्गीत, रीति रिवाज, परम्परा, सभ जातिके वैवाहिक विध व्यवहार, सभ संस्कार सभ एक दोसरसँ जुटल छै। किछु लोकसभ कहि रहल छै जे हम जे बजै छी ओ अङ्गिका सनके छै, बज्जिका सनके छै, थारू सनके छै, अवधी सनके छै, मगही सनके छै, राजवंशी सनके छै, कैथी सनके छै, जोलहा सनके छै, किसानी सनके छै आओर किछु किछु नामसभ सेहो कहि रहल छै, जे वास्तवमे भाषा विद्वान वैज्ञानिक सभक बात सुनला समझलाके बादमे जे वास्तवमे भाषा विषयमे ही अध्ययन केने छथि कॉलेजमे, यूनिवर्सिटीमे, जे मैथिली भाषा एकर भीतरके व्यापक संरचना सबके बारेमे, विविध संरचना सबके बारेमे, व्याकरणके बारेमे, लिपिके बारेमे, शब्दकोश सबके बारेमे अध्ययन केने छथि आ मात्रे मैथिली भाषाके बारेमे नहि कि नेपाली, अंग्रेजी, हिन्दी साहित्य सबके बारेमे भी, भाषाके बारेमे भी गहींरसँ गहींर अध्ययन केने छथि, हुनकर सभक बात सुनला समझलाके बादमे आब अपन मातृभाषा, मातृबोली मैथिलीके लऽ कऽ निश्चिन्त छी। आब होबऽवला जनगणनामे अपन मातृभाषा, मातृबोली मैथिली लिखेबै। ओना देखल जाइ छै जे दू चारि कोसके फर्कमे किछु शब्द सब बोलऽके तरीकामे, टोनमे फर्क पड़ै छै, जे भाषाके सुन्दरता, माधुर्यता बढ़बै छै, साथमे एकर व्यापकताके दायरा सेहो बढ़बै छै। एकर मतलब ई नहि कि अलगे भाषा भऽ गेलै। किछु शब्द सब फरक बोललाके तरीकामे फरक तरीकासँ बोलै छै, एहिके मतलब ई नहि भऽ गेलै जे हम जे बजै छी ओ अलगे भाषा छै। मिथिला एकटा सभ्यता छै। एहि मिथिला सभ्यता, संस्कृति, भाषा, साहित्य, गीत सङ्गीत, लोकगीत, लोक सङ्गीत सबमे समुद्र सन गहीँरसँ गहीँर आ हिमालय सन शिखर व्यक्तित्व सब भेल छथि, जे आन आन भाषा, साहित्य, सभ्यता, संस्कृतिमे नहि भेल छै। ओहन शिखर व्यक्तित्व सबके बारेमे कोनो जानकारी नहि छै। मैथिली साहित्यमे जहिया सए वर्ष पहिले जे काज सब भेल छै, जे चीज सब लिखायल छै, जे साहित्य सब लिखायल छै, हम आज जे फिल्म सब देखैत आबि रहल छी नान्हिटासँ, ओहि भाषा सबके नामो निशान धरि नहि रहै, साहित्य सबके नामो निशान धरि नहि रहै। आश्चर्य लागत अपनेके। न तऽ अपन लिपि छै। राजर्षि जनक, रानी सुनयना, सीता, याज्ञवल्क, गार्गी, भारती, मैत्रेयी, कपिल, कनाद, दीनाभद्री, राजा सलहेश, अष्टावक्र, विद्यापति जेहन अनेकन शिखर व्यक्तित्व सब भेल छथि, जे वास्तवमे हमरा अहाँके जन्म, जीवन, मरण, ई विराट अस्तित्व, ई असीमित ब्रह्माण्ड सबके रहस्य सबके बारेमे बहुत किछु कहि कऽ गेल छथि, बहुत किछु लिख कऽ गेल छथि, दऽ कऽ गेल छथि। सत्य, कर्म, धर्मके बाट पर चलैत अपन रेस्पोंसिबिलिटी, अपन दायित्व निर्वाह कऽ कऽ देखेने छथि, जेकि हमरा सबके लागि, हमरा सबके मातृभाषाके लागि, मिथिलाके लागि गौरवके विषय छै। तऽ एहन गौरवशाली इतिहास, सभ्यता, संस्कृति, भाषा, साहित्य सबसँ अपने आपके अलग देखाबऽके किछु लोकसब कोशिश कऽ रहल छथि आ निरन्तर जे लोकके बात सब सुनिकऽ ओ सब ई चीज सब कऽ रहल छथि, हमरा नहि बुझाइए हुनका सबके मिथिला सभ्यता, संस्कृति, भाषा, एकर भीतरके जे संरचना सब होइ छै ओहि सबके बारेमे बेसी अध्ययन केने होथि आ जिनकर सभक बात सुनिकऽ किछु लोकसब एना कऽ रहल छथि जे हमर अलग भाषा है, मैथिली नहीं है, तऽ हुनका सबके तऽ ओ लोकसब कहने होतै ने जे तो सब अपना घरमे, अहाँ सब अपना घरमे अपना बाबू मायके, अपन पत्नीके, अपन बाल बच्चा सबके जे दू चारि क्लासमे पढ़ैत होइ या 9 10मे पढ़ै होइ, इण्टरमे पढ़ै होइ, बैचलरमे पढ़ै होइ, मिथिलाके शिखर व्यक्तित्व सबके नाम लेनाइ, हिनका सबके सामनेमे आदरपूर्वक झुकनाइ बन्द करू। अपना घरमे पेंटिंग प्रतिमा एहि शिखर व्यक्तित्व सबके, राजा जनक, राजर्षि जनक, रानी सुनयना, सीता, एहि शिखर व्यक्तित्व सबके पेंटिंग प्रतिमा नहि राख घरमे। भक्ति भावसँ, आदर भावसँ हिनका सबके गीतमे, नादमे हमसब गबै छी। बाल बच्चाके नाम राखल जाइ छै महानतम शिखर व्यक्तित्व सबके नामपर जे ओहि तरहके हमर बेटा हमर बेटी सब होतै। तऽ ई चीज सब तऽ करऽसँ मना केने होतै ने। जे लोकसब कहि रहल छै जे हमर मातृभाषा मैथिली नहि है, अलग भाषा है, तऽ जकर बात सुनिकऽ ई सब भऽ रहल छै, लोक तऽ ई सब कहने होतै आदमी सबके जगह जगह पर जाकऽ अपन बाल बच्चाके नाम मिथिलाके शिखर व्यक्तित्व सब पर नहि राखू, बन्द करू कहिकऽ। ताहि दुआरे एहि सबके बारेमे नीकसँ सोचनाइ, अध्ययन केनाइ जरूरी छै। अपन एतेक गौरवशाली इतिहास, सभ्यता, संस्कृति, भाषा, एकर भीतरके विभिन्न संरचना सबके बारेमे गलत जानकारीसँ बची। आबऽवला जनगणनामे अपन मातृभाषा, मातृबोली मैथिली लिखाबी। धन्यवाद।